की रे बदमा, सुनलियो रे भाई के बियाह लागि गेलो? हाँ काका, एहि बेरी लागि गेलै। बैठ। कतेको साल के बाद लागि गेलै। Oh no! अगुआ सब अबै छलै, नाश्ता कऽ कऽ चलि जाइ छलै। हम जे ओकरा प्लेट बेचऽ लागी, एक कट्ठा जमीन लऽ लेब ओहो बीच मधुबनी मे। चल ठीक छै, भऽ गेलै ने रौ। लड़की केहन छै? लड़की जे कहबह काका, अच्छा, मुँह कान मे कटे वाला नहि छै, कनि पैर से झखै छै। खैर, पैर से कोन काज छै? हाँ। अच्छा, काजुल छै ने? हाँ। हाँ, सुनबे के लिए लोक सब कहै जाइ छलै जे काजुल छै। हमहूँ तऽ सुनबे के लिए रे। हाँ, बाकी हमरा लागि नहि रहल छै जे ई काजुल छै। किया हौ? मुँह कान में तऽ क्रीम लगा लेने छलै, बुझलक काका? हाँ। आ ठोरहो में लगा लेने छलै। आइ काल्हि तऽ बुझते छह, बुझलक काका? हाँ। देख काका, हमरा तऽ नजर से गेल पैर पर, बुझलक काका? हाँ। बाकी एड़ी जे देखलिए काका, ओ दरार फाटल फाटल। ओहिमे जे कहबह क्रीम आ वैसलीन वो काम करतै नहि करतै, सीधा ढलैया करबऽ पड़तै बालू आ सीमेंट से। खैर, कोनो बात नहि, करबा देबै। तू गामे में रहबह, हमहूँ गामे में रहब, बुझल काका? हाँ। अच्छा, आ बौआ, दान दहेज की केना देलक? देखो काका, दान दहेज तऽ 3 लाख रुपैआ आ एगो पारी गछलकै। बाकी तऽ देखते छह, इम्हर नंबर भेटलै नहि कि उम्हर दहेज कटाए लगलै। हमरा तऽ कहियो कऽ अपनो डर होबऽ लगैया, बादमे हमरे नहि ओकरा दहेज देबऽ पड़े। से तऽ तू गामे में रहब आ हमहूँ गामे में रहब। हाँ। बुझल काका? हाँ। बाकी लड़की काटे वाला नहीं छै, बुझल काका? हाँ। लड़कीए ला तऽ हम बियाह केलियै। जा, लड़कीए पर तऽ हम बियाह करवा रहल छी। Oh no! बाकी लड़की के बहिन हमरा बड़ पसंद काका, ताहि दुआरे बियाह कर रहल छी ने। ओएह दू पाइ नरम कि दू पाइ गरम, बुझल काका? हाँ। आ बाकी बौआ, खान पी में की केना छ? खाना में रहतै काका, खाना में कहै छलै जे माछे बना दै छियै, लेकिन काका हम बाद में सोचलियै जे तुहू सब रहबहक ने, नहीं खाइ छबहक? ना, हम खा छियै। जे तू मान ले ना। ना, हम तो ना खा जेबो। देख काका, हम हुंडे हुंडी कहि दैया जे वैष्णव सबके लेल माछ बनवा दै के लेल, आ जे माछ नहि खेतै तकरा लेल मांस बना देतै, आ जे किछु नहि खेतै से घर पर चलि जेतै, बुझल काका? हाँ तऽ की, अरे लड़का जाहे लड़की ले, बराती जाहे खाए ला, आ लड़का के बाप जाहे पाए ला। की बुझल बुआ? हाँ, लेकिन हमरो डर होइया ने। कोन ठीक हमरा बाबुए के नहीं देबऽ पड़ै। ओते श्यामा बेटा के देख लह, 3 दिन गप केलकै ने कि 3 लाख काटि लेलकै। Oh no! ओते फीस तऽ मोदियो जी के नहीं छै। खैर छोड़ा, ओकरा संगे जे भेलै से भेलै। अच्छा बौआ, तऽ दिन कहिया के रखेला? देख काका, दिन के तऽ ओ अगले महीना दिया कहै छलै, लेकिन भेलै कि हमरा मौसी के लगभग लगभग छोटका पोता के जेठका नहि, उ नहि आबि सकलै, तऽ ओकरा बगैर बियाह थोड़े रुकि जेतै। से तऽ तू सबटा बुझते छह काका। तू गामे में रहबह आ हमहूँ गामे में रहब, बुझल काका? हाँ। अच्छा ठीक छै, हमरा नोत देबही ने? हाँ, देखबै। अच्छा, भौजी के लेने छा ने नंबर? हाँ काका, लेने छियै। आब जे घर ने एलैया फोन। अच्छा ठीक छै, तू जो। ठीक छै काका तऽ। हाँ, जो। ठीक। हेलो भौजी, गोर लागै छी। खुश रहू। मम्मी पप्पा आर ठीक अछि? हाँ, सब ठीके छै। अहाँ ठीक छियै? हाँ, हमहूँ मिला जुला कऽ ठीके छियै। से किए यौ, कुछो भेल की? धौ, हमरा हैत की, हमरा प्यार भऽ गेल। केकरा से यौ? ककरासँ, जतै जाइ छी ओतै प्यार भऽ जाइया। अहाँ घरके सामनेमे जे लिपस्टिक वाली अइ, ओकरा देखते देरी मोन होइया जे ब्याहे कर, लेकिन हम हम बुलेट के नहि छोड़ऽ चाहै छियै भौजी। बुलेट की, हम तऽ चारि चक्का दिया देब, कोनो एकटा से तऽ प्यार करू। भौजी यै, हमहूँ वएह जिज्ञासा से अबै छी, लेकिन केओ आबे तखन ने। खैर छोड़ू एहि के भौजी। अच्छा एगो बात कहू। की भेल कहू ने। आइ बुलेट वाली के नंबर के जोगाड़ लगाउ ने। बौआ यौ। आ गई ने बौआ यौ। हम जुगाड़ तऽ लगा देब, लेकिन वहाँ से करत। हे भौजी, भगवान तऽ सकल सूरत बड़ नीक देला, लेकिन बोल में क्या अंगूर धरा देला। खैर अच्छा ठीक छै बौआ, अभी फोन राखू, बाद में बात करब। पप्पा के फोन आबै छै। हाँ हम बुझै छियै कोन पप्पा के फोन आब। जवान छै भौजी, हमरा से बड़ प्यार करै छै। भौजी, ए भौजी, कनि खाय ला दियो त। नेने आबै छी। भौजी, एते खाना तऽ हम बापो जिंदगी में नहि खेने छी, एना नीक बनबै छै याय, एते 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 प्यार करै छै हमरा से भौजी नहि याय, एते खेनाइ बनेबै हमरा लए, दम दम भऽ गेल हमरा मुँह पर। अहाँ खेलियै? खा ली ना। नहि खेबै? भौजी, खाय ला तो पहिले। भऽ गेलै? तरुआ तरुआ कहाँ छै भौजी? चोर नहि आबि बेना होकलक ने, एकोटा तरुआ देखै छियै। की बात छै, खिसिया खिसिया छै की हो? इएह खा लै छी। खाय ला दियौ तऽ ए भौजी। देलहुँ नहि एखन तक। केना देलियै एखन तक? के खाय ला? देखियौ, भगवान अहूँके दूटा हाथ पैर देने अछि। हैया किचन रूम छै आ हैया थारी छै, निकालि कऽ खा लिअ आ बेसी हमरा भुकाउ नहि, हमरा माथा दुखाइए। रहै छै, हम निकालि खाली हम। हाँ हाँ, अहाँ अपने। रौ, पहिले अबै छलहुँ तब घी के टीने में डुबा दै छला, पापड़ पर तापड़, तरुआ पर तरुआ, बघरुआ, तिलकोर, फल्ला चिल्ला। आब ओहो पर आफत इहो होय? ई कोन बात भेलै? केओ सिखा पढ़ा देलकै है कि एहि गाँव में एहने सब होइ छै लेडीज सब? इहो मौगी पढ़ि लेलकै आब। देखियौ, बेसी बाजू नहि, हम अहाँके बहुते दिन कऽ के खेली, एक महीना कम नहि होइ छै, की बुझलियै? और ज्यादा होइए तऽ अहाँ बाबूजी से बात करू आ बियाह शादी कऽ लू। हमरा बेसी भुकाउ नहि, आ तू हमरा जाय दिअ। हम अपने बियाह करू नहि? एहन बथा गेलै हो, बुझलियै? आब अपने बियाह करऽ पड़त। चतरा जा।